तो देखिए आज मम्मी का शूटिंग कहाँ हो रहा है और किस जगह हो रहा है। ये देखिए यहाँ का लोकेशन। करे ने बुझियौ की करबै। आइयो कहै छै भला है बुरा है जैसा भी है मेरा पति मेरा देवता है। आँय तऽ देखियौ पति पत्नी में छोटा मोटा तऽ झगड़ा होइते रहै है। आँय आ यहाँ लिए आइ व्रत रखल हक आ ताहि पर अहाँ मारै छी। आइयो अहाँ वट सावित्री से जे है प्रणाम करू कि हे वट सावित्री माता हमरा दुनू गोरा के जोड़ी बनल रहे। आँय झूठेला झगड़ा लड़ाई की लऽ के एलियै ना की लऽ के जायब। ना ऐसे ओकरा जे है से समझाबी ओकरा हमरा से सब दिन लड़ैत रहे छै। आइ पूजा किया करे ला एलै? हमर एको गो बात माने है उ? पहिले बात माने है? जे कहबै से करते ना से के बात करते कि अपने मने मने जे है से करने फिरते हैं? अब सबे बात मान अब रहे। सबे बात किया नहीं मानबी? अच्छा, अच्छा, सबे बात किया नहीं ये मानबी? अब दीदी सबे बात किया नहीं मानबी? बुझियौ आइयो आइयो के दिन झगड़ा नहीं करू आ बैसू जहन आबि गेलियै हन तब बैस कऽ पूजा करू। अरे उ तऽ हमरा आशीषवा कहलकै हँ तोहर घरवाली गेल पूजा करे ला। आँय खाना पीना बनेनाइ बंद कऽ देला हन आयल के पूजा करे ला। देखियौ मारि यौ फटा बौआ, से हम ई पूजा करे से जेना बड़ा सफल होइ छै बुझलियै। वट सावित्री के पूजा करे से सुख शांति घर में अबै छै, धन लक्ष्मी अबै छै और पति पत्नी में प्यार बनल रहै छै। आँय आ झूठेला अहाँ झगड़ा लड़ाई करै छी। जब आबि गेली हन तऽ बैठू आ बैठ के दुनू गोरा पूजा करू। आब ये आब कनिया बैठू। भौजी अहीं के बात पर हम जे है से ओकरा छोड़ि रहल छी, नहीं तऽ हम मारि के फेंक देती हम। अच्छा बैसू बुझलियै कि बैसू बैसू बैसू। आइ से जे है वट सावित्री माता लग जे है दुनू गोरा प्रणाम करू आ आइ के बाद जे है कसम खाउ कि आइ के बाद झगड़ा लड़ाई नहीं करब बुझलियै कि नहीं? आँय ठीक है बैठू। ठीक छै गोर लागै छै, गोर लागे पड़े है। बुझियौ तऽ गोर नहीं लगबै। गोर लागै आँय? हे वट सावित्री माता जहिना सबके सैं के औरदा देने छह ओहिना हमरो सैं के औरदा देने रहिह देने रहिह। से उ कहते ने कहियो ना कहते। बुझियौ कहियो ना ये कनिया। हे वट सावित्री माता हमर सिया के सुधार द हमरा खाली मारिते रहैया। बुझ बुझ कथी कहै है? ठीके तऽ कहैया। आँय? ठीके। हम एकरा कहिया मारै छियै? हमारे अभी तो मार लिया यहाँ। है लिया हाँ भाई। कनिया है लिया बानी ले- लो अगरबत्ती ले लो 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 दीदी। भौजी आँय हम जाइ छी। बुझियौ अब कतऽ जाइ छियै? घर पर जाइ छी पूजा नहि कऽ के आउ। जाना। रे ओतऽ मौगी जाति करे है पूजा।